हमरा सासुरमे बड़ा मानदान होइए, हमरा आ सासुरमे बड़ा मानदान होइए। आ जखन रुसि गेलियै तऽ बकरी दान होइए। हमरा सासुरमे बड़ा मानदान होइए। हे यै, एक रत्ती रुसि गेलियै तऽ बकरी भेटलै। अगला बेर जेबै ने देखियौ। तऽ रुसि रहबै ने तऽ महींस या गाय देतै। ए बेरी बेरी नहि रुसब तऽ बेरी बेरी जे कुटुम रुसै छै ओकरा बाँस कऽ के भगाइयो दै छै लोक। ए, कहलकै जे मरबा पर जे रुसि गेलियै घड़ी ला। एहि बकरी के एकटा शैम्पू आनि देबै, 2 किलो काजू, किशमिश खुआ के, नैरा के देल बकरी छी ना। कएटा के एकरा बच्चा खुआ के कहलकै? 6टा के। 6टा के। आ काजू किशमिश साल खिएबै। में 12टा बच्चा होतै दू ऐ, आ बेर में। काजू किशमिश खिएबै तऽ 8 गो 9 गो के तब बच्चा हेतै। खुशी से। हमरा तऽ बड़ मन खुश। जाइ छै कतऽ गेलै बौआ, नहि गेलै। ई देखियौ। हाँ, तऽ कथी भऽ गेलै? ई डांस कऽ कऽ एना कऽ कैला देखै छियै? डांस करे तो आँय? देखलो, अहाँ के हाँ। देखलियै हम ने। ओ बूढ़ भऽ गेलै, हम नाक सब लगले चलऽ है। एहि मम्मी के दुआरे। देख कऽ डांस करै हम छी। जाइ छलहुँ आँय? घरे पर पैसा ले। घरे पर जाइ ओना तऽ छी। पाइ अहाँ देबै ने। ओ, सीधा तऽ अंगुली से। घर पर एगो चीज सुनत, रोज रोज घर पर जाइ छी तऽ लोक पैसा दऽ दै छै। ओ। काल्हिखिन गेले रहथिन तऽ कहलियनि जे 1 महीना में पैसा व्यवस्था कऽ के देबनि, तऽ रोज रास्ता पेरा टोके किनका कोन आदत छनि? से हमर पहिले लड़का कहू। के नाम काटि औरत देलखिन सबके ट्यूशन रास्ता से। पेरा सुनू, टोकथिन। बड बजलहुँ अच्छा, अहाँ। हाँ। ट्यूशन से नाम काटि देलखिन हमरा बच्चा के, तऽ पैसा काटि देलखिन चाही। तऽ हम करी डांस हैं? करियै, हाँ? हमरा पैसा देबै, पैसा देबै, हाँ? पैसा हम अभी हैं? नहि देब, कुछ करब तऽ चमड़ी झिकलब तऽ कहाँ पैसा लऽ कऽ चमड़ी देब। झिक लेब? हैं? भाषण एते करै छथि 50 खाली। हजार के देमे सामान लगना, 50 5000 रुपया का देल तऽ निकाल लगाब ने, लगना। अहाँके हैं? किया लागल अछि? हाँ, पैसा दियौ ने। अहाँके केला बोतल खसल, खल्ला ढुकल अछि अहाँके? खल्ला ढुकल। हैं? अहाँके नहि शरम हैत तऽ ढुकल दियौ ने। अछि, किया शरम हैं? हैत हमरा? कथी के शरम हैत? लार पर 16 सुतल सिंगार लागल। बत्ती सब रंग के निर्लज चलै छी तखन लोक के। हमरा अहाँके पाइ- रुपया नहि चचा, हैत, दियौ ने, पाइ दियौ ने, बहुत बूढ़- चचा, पाइ बूढ़ दियौ ने। भऽ गेल बौ। बुढ़ौरी जात के कह दियौ ने, लोल में लिपस्टिक लगा के घूमत सौंसे। दऽ ने नाच दियौ। करत, डांस करत, निर्लज जी के लाज नहि होइ है? यो। एहो करे है। लब लब करे, लब पाइ लब देबै करे में है। लाज होइ है। नहि देब, की आ करब? पेड़ ओढ़ के सब नहि नहि लाज होइ है। देब, नहि देब, कर्जा चलब नहि, रखने अहाँके रहतै। देह जरा तऽ आरो पेनबै ओढ़बै हम। पेरबै ओढ़बै। बुझलियै? लाज आरो तऽ- पेरबै ओढ़बै, और नहि लाज देब लगा पैसा, देब, किया और लाज कथी के लगा लाज देब। लगा देब? हम लाज देबे लगा- नहि करब हैं? तऽ लाज कथी के? तब हम हाँ। हमरा कहल होतै ने, खपड़ी से चान टोर के ए, विदा कऽ देबै, बुझलियै? ए, मुँह अहूँ के खाय तोड़ है, ए, देबै सुनू ना। मुँह खाय छै, आँखि लजाय आँखि हमरा लजाय नहि छै। जरूरत अहाँके छै, लाजे नहि अहाँ है। जे हमरा कहबै, हैं? बुझलियै? लाजे नहि है, फकरा तऽ पेड़ हमरो के चलब आबै नहि। छै। तऽ चलब नहि, कर्जा अहाँके वाला देह तंग किया करत। जरैया, खाक किया उड़ैया देह, से कर्जा पहिले वाला कहू ना। तंग करे तऽ करे, ए, लेकिन कर्जा हम वाला अपन तंग- बहन नहि कर्जा वाला के छोड़ब। हम नहि जनै छियै, हैं? हम नहि नेने रस्सी छियै। जरि जाय तऽ जरि हम जाय, नेने लेकिन छियै। अइरहन नहि जायत। अइरहन से अहाँके नहि अहाँके जायत, आदत यऽ। अहाँ खानदान लो। के जाय, अइरहन हमर के खा अइरहन जायत, आँय? इएह मन आबै छै जे ओकर अइरहन हैं? चलि जाय, आँय? कनिको शरम करू। अइरहन चलि जाय, हे, कनिको शरम अहाँ करू। भोजन आ भगवान के चुपचाप भोजन। पैसा हमरा घर चलि पर दऽ जायत, जाउ। ए, चुपचाप दऽ जाउ। लऽ लेब, बुझलहुँ? बटुआमे लऽ कतऽ चलि जइयै? अरे कतऽ जेबै आब हम? आबै अवस्थामे हम कतऽ जेबै? बहुत खुश। एहिठाम आ नहि तऽ सासुर। ओ। सासुर गेलहुँ, फेर गाम एलहुँ, गाम एलहुँ किछु दिनके बाद फेर सासुर बाप गेलहुँ। रे बाप, जहिया से तोहर नयका बहू एला हन आ नयका बियाह भेला नया नया, तहिया से तोहर ससुराइरे नहि जे केकरा तू बौआ, हे नहि। हमरा तऽ ई विश्वास नहि छलौ हँ कि सासुरमे एते मानदान हेतौ। जहाँ ने जाइ छौ सासुर, हाँ, 4टा साइड छौ। 4टा? एकटा उम्हर से आबै छै पहुनी खा लिया, पहुनो खा लिया ना, हाँ, साइड के तऽ छोड़ि दे, साउस जे छै ने, एकरो जवाने छै ओकरा। गलत बात, गलत बात। नहि, नहि, मानै साउस लगता ना। हाँ। साउस पर- लोकै नहि छै साउस जकाँ, बुझलियै ने? ओ। हँ। आ बाप रे बाप, होइ छै कि कतऽ राखी है, बुझलियै? एहि बेर जे छै ने मरबा पर रूसल छलियै घड़ी लए, तऽ बड़का घड़ी देने छलै। घड़ी देलका? हाँ। बुझा। हाँ, आ एहि बेर गेलियै ने तऽ खाली देखै छियै रूसि कऽ। एकटा हमर बुझा सास ससुर जे अंगूठी ला देखै छै हाथ खाली है, कहलियै अंगूठी ला रुसि रहल छै, एकटा चकती देलकै आ रुसत रुसत रहि गेलियै, कते ड्रामा केलियै से बुझा अखन तक नहि देलकै। आ कहलकै देब ना, देब ना। नहि। आ बियाह भऽ गेलै तऽ देब देब है, महादेव। ओकर टेक्निक होइ छै, हँ, खेबे नहि कर, खेबे नहि कर, नहि खेबे खेलियै, नहि ओ कर। बहुत दिन ड्रामा हाँ, केलियै। नहि, हमर साउस आब दै छै, एहि बेर उसलियै तऽ एकटा बकरी देलकै आ छओ छओ टा के बच्चा दै छै। बकरी देलका? हाँ काका सुन ना, ओ बकरी हमरा पोसिया दऽ देना, बड़ा हमरा शौख लगै छै एकटा बकरी पोसती की आ चरैती, आ खस्सी होइते नहि तऽ ओकरा पोसती की आ तकर बाद बेचती की होली और में, दऽ ना। एम्हर रास्ता छै, चलि जेतै एहि दऽ कऽ सीधे जोता, एहि दऽ कऽ रास्ता छै। अरे पोसिया मांगै छै, दऽ ना। पोसिया मांगै, आधा दी पर जे दऽ ना। बजला से बजला, बुझली ना रे? हमरा से बेसी हमरा कनियाके छलै। कहलकै हम मंगबै तऽ हमरा लाज होइए, की कहतै ई छौड़ीके जहियासँ बियाह भेलै हँ ने, हँ जी चटकार भऽ गेलै, जब अबैए तऽ किछु मङ्गैए। हँ ई बकरी जे हमर नहि छै, हमरा देलकै, लेकिन ओहि बकरीमे ओकर जान बसल छै हमरा कनियाके, आ ओ जान हम अरे तोरा जान दऽ दियौ। बसल है तऽ हम ओकरा नहि। मारबै पिटबै थोड़ी, मारबै पिटबै। अपना खुट्टा पर नहि रखबै तऽ। रे। आ बियेतै बाहतै तऽ फेर तोरा दऽ देबौ। ना, हम अपना खुट्टा पर रखबै, अपने सब दिन दै छियै ओकरा चारा खाइ लए एकदमसँ बाजारसँ कीन तऽ नहि कीन कऽ देबह आनै छै। हमरा? नहि। बकरी नहि देबह? नहि, किया देबौ बकरी? नहि देबह? बाप रे बाप रे, तोरा सासुरमे तऽ तोरा कहलकै सास ससुर के औकाते नहि छौ, कतऽसँ देतौ? चुपचाप रह। कतऽसँ देतौ? काज तऽ नहि हेतौ, बकवास करै छौ हमर तू हमरा संग। हमरा सासुर नहि के देबह रे तू पैटर। बकरी, रे खरीद के बुढ़ाइयो में बियाह केलियै ना, हाँ तऽ हमरा सन, हमरा सन तऽ सात दुश्मनो के जे भगवान दै सासुर। जादे रामायण कहानी नहीं सुना, तू नहीं ना रामायण। देबह बकरी? नहीं रे, नहीं देबो बकरी। ठीक है, याद हाँ। रखिए, तू दिन याद रखिए। अगला बेर जेबै तऽ महींस मांगबै, तू ये- सार कम है जे महींसो दऽ दिअ ए, पोसिया। पहिले एगो रहता। झाड़ूए लगाबै छथिन। ए आउ ने, बैसू ने। बैसबे तऽ करबे करबै। बैसू। से कह। केना केना मन पड़ि गेल? केना कऽ सुनलियै हन जे नया अथीमे नैहरामे नया चीज देलकन हँ, से पहिले कहू तऽ। नया चीज? हँ, बकरी देलकन हँ कहाँ दिन। हँ तऽ बकरी तऽ हमर बौआ की कहलकै हन जे हमरा बकरी आनि दे, तऽ हम कतऽसँ जइयै ओकरा खोजि कऽ अनै लए? तऽ इएह दऽ देथुन आ हिनके वाला बकरी की कहै छै बौआ हमर पोसतै पालतै तऽ हिनको आधा हेतनि। सत्यनारायण से भगवान के कोसिया दऽ प्रसादी देथुन। छै जे बटते फिरिए नहि कहै छै। जाते में बाँटै नीना छै की हुआ के भेलै? हमर माय देलकै, लाली गे लऽ जो एकरा पोसिहे, आ की कहै छै जैसे होतौ ओ अपन बकरी के बच्चा होतौ तऽ बेच के आ गहना जेवर गढ़ैहे चाहे अरे हमरा तऽ सुनत ने तऽ एते हमहूँ लल साफ से पोस- देलक इहो आ- पोसथिन आ हँ। हमहूँ पोसबै तऽ ओएहमे पाइ हेतनि तऽ गहना जेवर अपन बना ना लेबै। अहाँ ओहिमे ने अधिया करऽ चाहै छी, धन ककरो अधिया पर रखब। देखियौ तऽ ओहिमे अधिया के बात की भेलै? तऽ पोसैमे मेहनतो तऽ हिनका नहि हँ, बाज लागतनि। केना देली? बाज से केना पहिले देलियै कि जे कहै छै कि केना पोसिया बाज हम लेबै देलियै? लिए? जेना लोक बजै है ना तेना तऽ बेटा के बजलियै। एतबे शौक यऽ ने तऽ कीन दियौ पाइ से। अरे की पाइ अभी- पाइ से कीन सुनऽ, दिअ। पाइ अभी नहि बुझली? छै, बुझलखिन? आ पोसिया जे लेबै तऽ पोसिया मे तऽ नहि पैसा लगतै। हँ, तऽ गाँवमे आधा बहुते के अपन ई बकरी लऽ लिहे, छै। तऽ आधा हम लऽ ए, लेबै से कहू फेर कहि पहिले। दै छी। आ पोसबै पालबै ओकरा तऽ हिनका खर्चा तऽ हमही खेनाइ पिनाइ तऽ सब चीज ओकरा ओते हमरा करबै, घर में से कहू फेकाइत पहिले। रहै छै, ई नहि बुझबै जे घर पर खर नहि छै, कान पर मोटका बीड़ी लऽ के नहि घूम सकै अरे छी, घूम कतबो सकै फेकाइ छी। छनि तऽ दूटा हन कि ने, तऽ एकटा दऽ देथिन, लऽ हाँ, जाउ। दूटा छै तऽ की? आँय? आँय? दूटा बकरी सबके गरऽ लगलै, दूटा बकरी आँय, सबके फेर गरऽ मुँह लगलै। सबके किया आँय? गरतै? गरऽ देलक हमर अहाँके, महतारी। आँय? आ नहिरा से लऽ के अयलियै, आ सबके गरऽ लगलै। हमरा किया गरऽ? टांग मांग तक गरैया। हमरा एकटा नहि दिअ ने, गरैया। एकटा दिअ ने, हमर गोतिया दए दै छथिन। दौड़ दिया नहि कहै छथिन छी। तऽ बसिया लोक से लोक नहि मांगे छै, लोक हाँ। गाड़ियावा तऽ एते दुनिया मे लोक के छै तऽ केना ने मांगे जाइ छै जे हमरा से एलै हँ मांग? हैं? कैला एलै हन मांग? भागा ने तऽ हम- फ्री में मांगे ला एलियै? न पाइ दै छै। फ्री ला पाइ किया देब? हैं? फेर कह दै छै हमरा बसिया बकरी के मांगे तऽ ला अपना एलियै। आँख उठा के मौके नहि देखिए से कह दै ए, तऽ ने मगिया हमरा एते मुझा जर का बजिया से कहते हमरा जा हमरा अंगना में से। झाड़ का विदा बजाबऽ नहि गेल छलियौ। बड़ा खन भऽ गेलै हँ बकरी वाली, आ हम जे आन चीज जे मंगेलै हँ चीज भी हमरा से तऽ हम बजाबऽ नहि नहि गेल झाड़ब। छलियौ। हम ओनाहिते झाड़ का विदा करबऽ तोरा नहि बजे कहै रहै तू जाइ छी। छऽ आ जो ना। आ गिरथान भऽ कऽ गिरथान तखन कनि चाय पिया दिअ, कनि हाँ, बैठै के लए कनि नहि उठै लए कहै छै। कोरिया में नहि हक देबौ, कोरिया में नहि हक देबौ, हरिया में हक देबौ, हरिया में हक देबौ, चूल्ही में हक देबौ, चूल्ही में मुँह देबौ, चूल्ही में मुँह देबौ, चूल्ही में मुँह देबौ। मरला बाजी तऽ सबके कर में हक देबौ, मरला बाजी तऽ सबके कर में हक देबौ। दोछिया गे बाप रे, हमरा नैहरा से बकरी भेटल। एहि बकरी के देख के तऽ कहै छी देख पड़ोसी, एखन तऽ शुरुआती छौ, झख मरबे। देख छी बकरी हिनका। चाचा प्रणाम, कुशल छियै? हाँ, एकदम कुशल छै, जीवैत रह, जीवैत रह बाबू। और सब कुशल छ तो? हम तऽ बम बम छी, अहाँ अपन सुनाउ। अपन कथी का बापू, एकदम सुनै छी। जहिया से दोसर कन्या के लिए ना, आ मस्त आ बम बम रुसबो छै। बड्ड करै छी अहाँ, बड्ड सुन्दर अहाँ कहाँ सुनै छी। रुसै छियै तऽ हम कथी के रुसबै ना? सासुरमे रुसै छियै? नहि नहि, तो कह की चाहै छै रे? हम कहऽ की चाहै छियै, अहाँ बुढ़ारियो मे रुसै से कहऽ चाहै छी। हैं? है हाँ। सासुर में बूढ़ो जमाय रहै छै ने तऽ जमाइए रहै छै, बुझली ना? मतलब- आ हम जे रुसै छियै ने हाँ। तऽ हमरा अधिकार छै रुसऽ के। नहि नहि नहि। रे छड़ा, बड़ा दूर से झटहा मारै छै तो। अच्छा। कह की चाहै छै से पहिने कह। बूढ़ो मे अहाँके छह दाँत भऽ गेल की? आ तऽ भाव नहि जेतै? हैं, सासुर में 12 12 दांत होइ छै, छौए 12 दांत कहै दाँत छी। होइ छै। हैं? बुढ़ारियो सासुर मे होइ कथी रुसैया। रे? ए, तोरा तऽ जे छै नसीब नहि छौ, कियाकि तोरा तऽ मानदान होइ नहि छौ। आँय नहि नहि, कहावत केकरा पर करी सिंगार पिया मोरे आनर। हाँ। बकरिए पर अहाँ बुझाय पड़े कि अनुना गेलिए की? अच्छा। हाँ? बकरी पर? हाँ? हाँ, देख देखी देखी हमर सासुर के। हाँ। एक रति रुसलिए, कहलकै जे अहाँके मुँह देखै छी लटकल किया है, कहलिए बकरी तऽ ले। बकरी देलकै। हाँ, लोग रूस है तऽ मोटरसाइकिल ले है, अहाँ ई बकरी नहीं ले छियै। मोटरसाइकिल में खर्चा ली ली हे, ली हाँ। सौंसे गाँव के नहि घुरल करबै नहि। आँय, आ जखन 6 6 टा बच्चा देतै, 8 8 टा बच्चा देतै, हँ, तऽ सबटाके 2 2 हजार 4 4 हजार मे बेचबै। हँ, नहि, आ नहि। तकरा बाद रुपैआ कमेबै। नहि नहि, महीने महीने बच्चा होइ है, महीने महीने नहि बच्चा होय। रे, महीना मे होइ या साल मे होइ, ताहिसँ तोरा कोन मतलब छौ? मतलब हँ। छै, मतलब छै। सबटा शरम करू, नहि, नहि, बुढ़ारी मे रुसै पूरा के। गाम के सबके एकेटा नजर छै जे बुढ़वा रुसलै तऽ बकरी देलकै। भागला कि नहि भाग? भागला कि- सबके नजर लागल छौ करू। बकरी पर। अखनो जे है से लाइन पर चलि आउ, हँसी लागि जाय हमरा हम देख तऽ के। लाइने पर छी। हमरा हँसी लागि जाय रे, देख के। अपना झक ना, हैं? जे जाउ। सासु ने पूछतो नहि छौ, हैं? हमरा तऽ मिले मान छी सम्मान। दमाद आ कुकुर जकाँ व्यवहार कर। जाउ जाउ। जाइ छी, बुढ़वा से मंगलिए तऽ नहि देलकै, कहीं ई दऽ दै तऽ नया जुग के है ने, बुढ़वा तऽ पुराना खेला के। चाची। हाँ मंगला बुआ, कहू ना। की हाल समाचार है? ठीक छै। काली सुनलियै हम छोड़ै छी, देखै छी। नहिरा से बकरी लेलिए हन। हाँ। कथी है, बियाल है कि मतलब गाभिन है? गाभिन छै। गाभिन है। हाँ। माय देलकै ये, कहलकै लाली लऽ जो, पोसिए ओ। पालिए, आ एकर बच्चा जे होतौ तऽ बेच के अपन जे होतौ। कहली कि हमरा दऽ दिअ ने पोसिया। बुढ़वा भेटल रहए रास्तामे, ओकरा कहलियै तऽ बुढ़वा कहलक कि नहि हम नहि देब, जे जो हमरा कनिया से पूछी है, तऽ हम अहाँ से एलियै हन पूछै लए। आ एगो बात कहू, हमरा बुझाइए जेना हम बकरी नहि आनलियै, हम सत्यनारायण भगवानके प्रसाद नहि आनले छी, सब कोइ मांगै छै। ई चुगली आयल छलै, कहै छै कि हमरा बेटाके दऽ दियौ ने, हमरा बेटाके दऽ दियौ ने, पोसिया की दरी पोसतै, आधा अहाँके आधा हमर। की कहऽ की चाहै छी अहाँ सब? कहू। देखियौ, बात ई है कि बकरी तऽ गाँवमे सबके पास है, लेकिन दान में मिलल बकरी ने जेकरा खुट्टा पर चलि जाइ है, जेकरा घर पर चलि जाइ है, तऽ ओकरा धारि दै है, तऽ दनहा बकरी सब खोजै है। पहिने बुझलियै? हमरा धारा दियब, तब ओकर धिया पुता जे भऽ जेतै तऽ भर गाँव जेकरा लेबे के रहतै, ई की कहै छै पोसिया, दऽ देबै, लेकिन अखन नहि बात करू। हमरा दऽ दिअ ने। भागना तऽ हम नहि कहै अरे छी। नहि, आधा आधी देबै तऽ 4 टांग में एक टांग हमरे रहतै, 3 टांग अहें के रहत। ओ, नहि चाही। कहै छी दहेजुआ बकरी हमर माय देलक इतना श्रद्धा से, आ ई सत्यनारायण भगवान के प्रसादी बनल छै, लऽ जाउ ने, लाउ ने, हम लऽ जाइ छी, पोसब पालब। कहै छी अधिया पर तऽ फलना पर नहि कहै छी जा। अरे चिंता केला कर छी, ओहिके लिए जे है ना जनेर आ कथी कहै छियै, घास भूसा सब अपना खेत में कऽ अहाँ देबै। घास भूसा जनमबै खेत में, हम एते एते गहूम आ मकई भुज भुज दै छियै घर पर, ई नहि देखियौ, केहन बुझबै जे आदमी खर है। नहि छै। है दिया ना, बुझली? दऽ दिया ना, कथी भऽ जेतै? जाउ ने, हमरा खौझाबै लिए भजा छी आके? हाँ, भजा छी, भजा छी आके नहि कहै छी की दोनी। अच्छा ठीक है, नहीं जा तऽ जादे नहीं बाजू एते। ज्यादा किया एते नहि नहि बाजू, बाजू। बात तेहन बाजली कि मने झाड़ देती अहाँके। तऽ बकरी मांगे लेल पसिया जेना बुझाय कि मंगनी में उहो 4 टांग में ना, एक टांग में। आलो बकरी मांग, 4 टांग में 1 टांग आ 2 टांग, आ बुझाय छै जे बजै छै केना सुरखुरु कहै छै, जेना सराय के 2 गो काठी मांग आयल रहै। ए नहि कहै छी। ठीक है, नहि देब तऽ नहि दिअ। आ जो ना, जाइ छी। बाजा बगल चलू। कोनो बकरी नहीं आनली, बाप रे बाई, ब्रह्म बाबा के प्रसादी बन गेलै, सब कोई हमरा दिए तऽ हमरा दिए, झटिए देबो। बकरी पर सबके ध्यान लागल छै। काका, हिनके खोजै छलियै, बुझलखिन? कथी लए खोजैया हमरा? हाँ, कह। हिनका खोजै छलियनि एहि दुआरे। हाँ। हिनका घरे गेल छलियै। हाँ। बुझलखिन? हाँ। सुनलियनि जे कहाँ दिन ससुरारिमे काकीके नैहरामे देलकनि बकरी। बस बुझि गेलियै, बुझि गेलियै, बुझि गेलियै, बकरिए दिया कहबे करबा। हाँ, सुनू सार के ने। बकरी नहि भऽ गेल आ कि काल भऽ गेल? तऽ काल भऽ गेलै। है। कैला अनलखिन जे काल भऽ गेलै से बोले लोक है। देखतन तऽ लोक कहबे करतन। बाप आँय? रे बाप, अनलियै हम अपना सासुरसँ आ कि तोरा सासुर गेल छलियै? हमरा सासुर से किया है, अनथिन? कि तोरा हमरा नैहर से सासुर अनलियै हम? हमरा नैहर से, हमरा नैहर में जे देती है तऽ हिनका से जतियै मंगै लए। सुनत ना तऽ सुनलक नहीं ना, बाप रे बाप, बुझि गेलियै। जन्म दिया हे लगलखिन, कथी से पहिले कहत ना। बकरी मांगे ला गेल हवा? बकरी सुनत अखन ना, सब बकरी- कहै छै बकरी दऽ दियै। अरे बकरी मांगे ला एहि दुआरे गेलियनि जे हमर बौआ कहलकै कि जे बकरी पोसब, बकरी पोसब। पोसब तऽ हिनका ससुरारि में दान दहेज वाला बकरी छनि, किनुआ बकरी लोक कहै छै नहि धारै छै, ओ हाँ। बकरी धारै छै, बुझलखिन? ताहि दुआरे गेलियनि तऽ कहलियै जे पोसबै पालबै, पोसियामे कहलियनि, कोनो नहि कहलियै हमरा साफे कऽ दऽ दै लए, बुझलखिन? आ आओर जे ओकर जे बियेतै तियेतै ने, बच्चा दैतै ने, तहन आधा ई लैतै तऽ आधा हम हाँ। लैतियै, हम से हमरा नहीं नहीं पहले हिनकर काकी झगड़ा केलक हमरा से। झगड़े केलक, झगड़े केलक, बहुत किछ के डारा, बहुत किछ के डारा। ई कथी करथिन, कथी कर तप छथिन, उड़ा छथिन लक खाली दला ना बहुते हे दान वाला सुना ना, दहेजुआ बहुते के भेटल छै, बहुते के भेटल छै। सौंसे गांव में जे छै, सौंसे गांव में हां बौआइ छै माथा जेना बीमारी नै महामारी अबै छै तेना सबके घर छै। मांगला मांगला के अलगे चाही, बोरा के अलगे चाही, तोरा अलगे चाही, काल्हि भऽ कऽ पूरा गाँव आयत। कैला कैला डांस करै छै, एक दूटा देलखन, एकटा ने कोइ लेतन, एकटा तऽ रहबे करतन। हैं दूटा देलक आ एकटा देलक। मे एतेक दया लगै छनि से ओ दहेजुआ अपन खरीदल रहितन तऽ एगो बातो लोके लोक हाथी दऽ दै छै, महींस दऽ दै छै, पारी दऽ दै छै, हिनका बकरी भेटल अथी खरीद औकात किया ने रहत? गहना जेवर छाड़ि कऽ पहिर दै छ, बेच कऽ लऽ ना। किया गहना दे, किया के नहीं गहना पहने के छन औकात जे बहु औकात के औकात देखला छै जे बकरी किना के औकात रहै छ, मांगने फिरै छ बकरी, भगला कि ने भगला, भगला कि ने भगला निचांठ। अरे बाप रे बाप, हैं ई मौगी से ली बकरी मांगले तऽ नहि देलक, ओहो पोसिया कहलियै कि दऽ देलक, 4 टांग में 1 टांग हम लेबै, 3 टांग ओकरे देतियै, आ से हमरा झगड़ा कऽ के गारि दऽ के बात दऽ के अंगना से भगा देलक। बुढ़बा के कहली तऽ बुढ़बा नहि देलक हमरा बकरी। आइ तऽ बकरी हम पारे कऽ देबै, जे बकरी पर तू कूदै छ ने दुनू बुढ़ा बुढ़िया सब कूदी हो तू। मकई गहूम भूज के रखने छियो तोरा ला दरहर के, आ मार ना का चाउर के मार जे रहता ओमे घोर देबा पीहे। ओ घनी गाने छथिन ना कहलहुँ की? हाँ कहू ना। पोसिया तऽ बकरी हमरा देब ने? हाँ बुझलहुँ? हाँ। तऽ हमरा जे है से कनिया कहलखिन जे खरीदिए लेब। ए तऽ जाउ ना। सुनू ना। हाँ। हमरा जे है से कनिया बड़ी प्यार से कहलखिन जाउ, ओ दैये टा देता अहाँके, तऽ हम पैसा उसा पैसा उसा लऽ कऽ हम आबि अहाँ जेबै। कहऽ की चाहै छी से ने पहिने कहू। हाँ अरे बकरी दिया कहै छी हम, अहाँ नहि बुझलियै बात के? एम्हर आउ, एम्हर आउ, घुमा फिरा के बजै छियै। की कहऽ चाहै छी? मिलल हन दान में, लऽ लिअ नैहरा से। हमरा दान में भेटलै तऽ अहाँके कनिया के शौख लागल, तऽ शौख लागल तऽ अहाँके कहलक कीन के लऽ आबै ला। जे पोसिया नहि देता ने तऽ किनिए ले। के नहि देता? अहाँ अहाँके घंटी काका नहीं देथिन ना। हमरा ना पोसिया लगाबही के नहीं छी, हमरा उ दहेजुआ बकरी छी। दहेजुआ बकरी धारे है। हाँ। तो हमरा कनिया कहलकै कि अगर 2000 में 3000 में देते ने 4000 देते ने ल ले। कनि एमे तेज के कोन सवाल? तेज नहीं है, हां? जब जाने कि दहेजुआ बकरी की तनी अथी होय छै, कथि कहै छै धारै छै, त पाई 2000 नहीं 3000 ले त 3000 द देबै, लेकिन उ दहेजुआ बकरी ल आ धार अथी। ई बात भेलै ने, इएह बात त कहले जाइ छलै। त अपना ससुराल में अहाँके खसैया भेलै हन लुत्ती। ससुराल में बकरी नहीं है ना, एहि लऽ कऽ हम आयल छलहुँ। नहीं है त कहू ना सास के खरीद के देत ससुर। हे भगवान, ओइ जरूरी छै कि अपना खुटा पर रहै छै तभिए दै छै। अहाँके पैसो भऽ जायत, हमरा काजो भऽ जायत। नहि कहै। बुझलियै? हमरा नहि चाही पैसा, हमरा पैसा नहीं चाही। जाओ जाओ। फेर कहै जाओ जाओ। जाओ ना। नहि मानबै। कहू, कथी कहू, पलंग पर बैसल हा, पलंग पर बैसल कहू। अरे एमे पैसे के बात है, ढकरे कोन बात है? आगे फ्री में हमरा मांगे छी। नहीं है, तने बकरी हम पोसिया नहीं दे, बेचा के तो दूर के बात छी। आगे फ्री में मांगे छी, आगे पाई दे। पाई देखाबै पाई नहीं देखाबै। कहै छी। जाओ जाओ, नहीं देब त बेसी लब लब कर। दहेजुआ बकरी छी, धारै छै। बाप रे, दोसर के घर पर खेते रहिए के टेटर उलटै। नहीं कहै छी। आबै छी आब रुक एतै। बकरी घर में ढुक गेली गे, देखी घरों में नहीं छी के मैं गे बकरी के नहीं चल। अल्लाह आ आ के मैं गे के मोर बकरी कतऽ चल गेलै गे? जाइ छियै देखै लए की। सुनू ना, गेल छलियै वहाँ अहाँ, बुझलियै घंटी काका ओतऽ। हाँ। बुझलियै? तऽ पाइ तऽ अहाँ दैये देने छलियै, उएह पाइ सोचलियै कि जाइ छी बकरी लऽ लेला, लेकिन बकरियो नहि देलक आ हल्लो गुल्लो केलक, मारि तऽ गैरो बात देलक। अहाँ से कहै छी, हम तऽ पाइ देबे केली, हम तऽ दैये, अहाँ कहै छला नहि देत, हम किया ने पाइ देबलक? हम कोनो खौनी पचौनी छी? हमहूँ कहलियै हन ओकरा, घरवाली लगमे गेलियै हन तऽ घरवाली लड़ाइ केलक, पोसिया बकरी मांगलियै हन। ओहो गेल छलियै? हाँ, तब घंटी बुढ़वा कहलियै तऽ ओहो बुढ़वा हमरा संगे झगड़ा केलकै हन। अरे हमहूँ हमरा गेलियै। कहै छै तोरा उपाय नहि छह, कीन लाग। हमरा एगो बकरी नहि भऽ गेल कि इहो मांगने छलखिन, मंगलो मांगलकै हन, सबके नाम कहै छै जे हमरा से बकरी जाइया मांगै लए, बुझलखिन? सबके एकदमसँ जे देखैया सबके हिक लाग। कतऽ छियै? हेलो बा, हे सुनै छियै? लगैया बकरी चरबै लए गेल छै, कतऽ चलि गेलै? चलि एली। हे की भेल? कथी लए करै छी? कथी लए करै छियै? है के की कहलक? बोरा आयल छलैया पाइ लऽ के कि अहाँके दहेजुआ बकरी हमर घर वाली कहलक कि जे अथी पोसिया देबै तऽ दिअ आ पोसिया नहि देबै तऽ जे पाइ 2000 के बदले 4000 लेबै के ये तऽ लिअ। हाँ। आ उ बकरी हमरा दऽ दिअ जे नैहरा से भेटल, ओकरे से ओतऽ झगड़ा करै छलियै आ एक तऽ बकरी के बान्हि देने छलियै आ ओकरा से बात कऽ के जो अबै छी तऽ बकरी गायब छै। हैं? 2 घंटा से खोजै छी हम, लेकिन कतौ नहि भेटल है ई बकरी। बकरी गायब छै? बकरी गायब हो गेल। माय गे। अये, छलियै कतऽ? कते आब मन से बकरी देलै। हे भगवान। अरे बाप रे, हसे ओ बकरी कतऽ चलि जेतै? चार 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 सब में खोजलियै, कतौ नहि छै। बाप रे। सबके हिक लागल छलै, रास्ता पे राजे देखै सबटा एते कहै दहेजुआ बकरी बड़ धारै छै। कोई कोई पोसिया दऽ दे, कोई पाइए से दऽ दे बकरी के हमरा। ए, अहींटा के नहि, हमरो रास्ता पेरा में सब कहै छल ए ई बकरी को चोरा के लऽ गेल हँ। सुनू ना, चलू ना थाना पर रिपोर्ट लिखवा दै छी। थाना पर? हो। आ रिपोर्ट लिखवा पड़त। ई बकरी यदि चलि गेलै एहिठामसँ तऽ बुझियौ जे बाप रे बाप हमरा तऽ। ए, चलू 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 थाना पर।